नमस्कार, प्रणाम, जय मिथिला, जय माता दी। आओ आइ जे छै से अहाँके हम ई देखबऽ चाहै छी कि सनातनमे, सनातन धर्ममे आओर खास करके बिहारके, खास करके बिहारमे कइयो सौ करोड़ रुपया खर्च भऽ जाइ छै दुर्गा पूजामे। आओर आइ निकललहुँ घूमयके लेल आओर देखै छियै गाँव घर घूमिकऽ आओर किछु व्यू अहाँ सबके बीच अनलहुँ हँ। ई अहाँके पहला स्टार्ट लोहना से केलहुँ और ई लोहना के व्यू छी। यहाँ रंगारंग प्रोग्राम चलि रहल छै और माता रानी के दर्शन करू और भीड़ देखियौ। आ लोहना के बाद देखै छियै आगा के कतऽ पड़ाव छै और ई यंग युवा हमरा गाँव के, हमरा सबके परिवार के इएह धरोहर छथिन आबै वाला टाइम में। और आउ किछु व्यू के साथ छोड़ि रहल छी। ई लोहना के दुर्गा स्थान छी, एतय से स्टार्ट केलहुँ हँ और हम ई देखबऽ चाहै छी कि सनातन में कते बिलीफ छै, कते सम्मान छै। और ई तऽ हम छोट मोट एलहुँ हँ देखबै लए, लेकिन ई देखबऽ चाहै छी कि बिहारमे में बड पाइ खर्च होइ छै पूजा पाठमे। और ई हमर सबके NH 57 के झंझारपुर के पेट्रोल पंप छलै और कते साफ और क्लीन छलै। और ई नमस्ते रेस्टोरेंट छी और निकललहुँ हँ तऽ पेट्रोल डलबैत किछु चाय के आनंद लैत फेर से बैसलहुँ हँ गाड़ी में और युवा सबके बीच बातचीत चलि रहल छै, हंसी मजाक चलि रहल छै। और प्लान बनि गेलै अचानक कि मधुबनी साइड चलैके लेल, किया तऽ पंडौलमे एगो बेहतरीन पंडाल बनल छलै। पाइ जे खर्च होइ छै एहि सबमे होइ छै। और ओ पीछा बैस कऽ आनंद लऽ रहल छी युवा सबके साथ। और पहला पड़ाव पंडौल दुर्गा स्थान के, जेकि बहुत भव्य पंडाल बनल यऽ एतऽ और बहुत सारा एतुका वीडियो वायरल भेल यऽ। तऽ पंडौल के साथ किछु सीन देखियौ। Shadows creeping round the block at night. Deep bass banging feels just right. Strong vibes rolling, drum line heavy. This groove's alive, keep your tempo steady. Feel the heat, let it rise in your chest. Bounce to the rhythm, no need for rest. आओ पहुँच गेलहुँ आब मधुबनी और मधुबनी के ई भव्य मंदिर। और ई मंदिर के हमरा एगो खासियत, खास बात लागल, कहब की खास बात लागल तऽ ई मंदिर पर में देखबै अहाँके जते डेकोरेशन छै और ओहि के साथ साथ मिथिला पेंटिंग के प्रॉपर जे छै से अहाँ देखबै हर भगवती के नाम के साथ सजायल गेल छै और बड़े बेहतरीन लागि रहल छै। मिथिला पेंटिंग के शोभा, हाथ के कला। और मैया के कपाट बंद छलनि और जते थोड़ा बहुत कार्यकर्ता सब छलथि तऽ जमाना में VCR चलै छलै, वएह मंदिर पर VCR Ramayan देख रहल छलथि। और आओ किछु और जे छै से जगह के मधुबनी के सीन और इहो जबरदस्त सीन छै। इहो देखे में अहाँके भव्य पंडाल लागत। और पंडाल के साथ साथ ने एतुका जे छै से एगो महादेवो के मंदिर देखलियनि जेकि भव्य छथिन। तऽ आओ किछु दर्शन करबाबै छी। और आओ भव्य मंदिर महादेव भोलेनाथ के, और बहुत नीक लागल, जबरदस्त। और ई स्थान तऽ अहाँ सब जानैत हेबै, कोइलख के दुर्गा स्थान और प्रसिद्ध मैया भगवती छथिन एतऽ। तऽ लास्ट दर्शन मैया दुर्गाके कोइलखमे। आओर आउ कोइलखके किछु दृश्य देखी। ओना तऽ सब गेले है कोइलख माँ दुर्गाके दर्शन करै लेल, लेकिन दुर्गा पूजाके टाइम और एते सुंदर सजावट, भव्य लागि रहल छथिन माँ और मंदिरो भव्य लागि रहल छथिन। तऽ आउ किछु माताके दर्शन और फेर से कोनो वीडियो के साथ आयब। तब तक के लिए नमस्कार, प्रणाम, जय मिथिला, जय माता दी।